मैथिली में के भन्ने तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो। खरा शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के। हेलो साथी सब, स्वागत है अपने के नया ब्लॉग में। एहि ब्लॉग में हम सब जा रहल छी अपने के दक्षिण काली माता के मंदिर है, तो दर्शन कर जाइ छी हम सब। अहाँ सबके फुल ब्लॉग देखायब अहाँके अंतिम तक लास्ट तक बनल रह वीडियो में। और हाँ, जते सब्सक्राइबर छी तो सब कोई के हमार तरफ से हैप्पी न्यू ईयर के ढेर सारा शुभकामना व्यक्त कर चाहै छी अहाँ सबके। और लास्ट तक बनल रह वीडियो में। और जते नया आदमी अहाँ ब्लॉग में जुड़ छी सबके चैनल सब्सक्राइब कर लेब आ वीडियो के अंत तक देखू। और अभी जा रहल छी हम सब, तैयारी भऽ के रेडी भऽ के जा रहल छी देखे लागि, घूमे लागि दक्षिण काली मंदिर। चलू हम सबके देखाबै छी। एहि लागि हम सब बस पकड़े के लागि और अहाँ सबके देखायब जे दक्षिण काली मंदिर के मंदिर है ना, से जाइ छी देख, घूमे जाइ छी हम सब, देखायब अहाँके। सब जाइ छी हम सब बस पकड़ लागि छी, वएह देखा रहल है। यहाँ के गणेश मंदिर भऽ गेलै लगिन, प्रहरी पीठ है लगिन, प्रहरी सब रहे लगिन। सुधे कते भीड़ रहे लगिन। ये बाइस बस पकड़े लागि ऐसे ऐसा जाए पड़ते बस पकड़े के लागि। हाईवे में चलि रहल छी हम सब, देखाइ छी अहाँ सबके। बस सब है दक्षिण काली के बस सब। देख रहल छी ये दक्षिण माई काली, दक्षिण काली माई के मंदिर है। लेकिन मंदिर है, बड़ भीड़ है मंदिर ला, भीड़ देखाबे लगी। मंदिर भऽ गेल अपने के। ये मंदिर बहुत फेमस मंदिर है अपना के। सब कोई पूजा कर रहल है। मंदिर देखै छी। ये मंदिर छै अपने के दक्षिण काली मंदिर। देखो तो मस्त नजारा है लगन के। तो साथी सब अपने सब देख रहल छी मंदिर में है ना, हम सब आब दर्शन कर लेलिए। अब जा रहल छी अहाँ सब देख रहल छी केहन दृश्य सब है लगन के। पछाड़ी देख रहल छी अहाँ सब। तो ये मंदिर देख 4 नंबर मंदिर है। और ये एहि लगिन के ठाउँ बर होने है कि घूमे के लागि है ना। मंदिर बहुत फेमस मंदिर है लगिन, सब कोई खसी उसी सब चढ़े है लगिन। एहि लगिन बहुत किछु चढ़े है कि। एहि लगिन हम सब दर्शन कर देलिए, आब जाइ छी उनके ऊपर और अहाँ सबके देखायब कुछ और नजारा एहि लगिन के। दर्शन तऽ भऽ गेलै है ना। आब ई सीढ़ी बड़ी ऊपर चढ़ है कि लगिन है कि। नार फुटि गेल। दर्शन कऽ के आब जा रहल छी अपना सब अभी। आब और कुछ अहाँ सब देखाय ब्लॉग में, बनल ब्लॉग तक ब्लॉग तक ले। जे मंदिर देखे पछाड़ी के है ना, ये मंदिर में कते ऊपर चढ़ पड़े लगन बाले कहीं गेलै नीचा देख कते चढ़े सब चढ़े अपन के है ना। जाएंगे सब में जो मंदिर कते से बिकाइ हो दाल सब बिकाइ लगे है ना। लॉकेट लेबे चाबी रिंग, चाबी रिंग, मोटरसाइकिल के चाबी रिंग में कुन छ? खै यो भयो 30 को त्यो भयो। यो बाटो कस्तो छ? यो सब सही उताको 30 को। ए दोस्त। चाबी रिंग लेबे त मोटरसाइकिल में लगावे लागे। यो के हो? मोटरसाइकलको ओइ कुन बल छ रे? पेटमा बल छैन। बल छ है? बल छ है? म भाइरल कसको हैन भाइरल बन्नु न। खै बजेको त? बल छ भनेको बल छैन, बल छ भनेको बल छ के बल छ? ए त्यो भन्नु न। बल नै भयो थिए। यो वाला भाइ दाजु बताएको गयो। यता हेर्नु न लकेटहरु किस्म छ। त्यस्तो लकेट नलिने के हामी? यस्तो वाला पनि राम्रो छ त, यो वाला महादेव वाला, यो वाला भी। गाउँ कुन ले भाइ? एमे के वाला सब दाजु बताएको कति भयो? एगो चाबी बताइया कति कति चाबी ब्याग में लटका लेते हैं। चिनी भी होता है ना। अ कति हो त्यसको 100 रुपैयाँ। डोरे मन होला यो। अरु यो बल बढ्छ है? एकै बात कतिचोटि पुगेपछि बल छ त बल छ त्यो बल तै ऊ छोटा वाला बल त्यो बल है। म त फोनमा बोलिरहेको खै यो दिनु न। भिडियोमा बनाउँदै रहेछ। अहिले दिनु न। ब्यागमा त्यो गाडीको चाबी नि चाबीमा लगाउनु नि त। यो चाहिँ 250 हो। कति मिलाएर भन्नु न। मिलाएर भन्नु न के? होलसेलमा दिएको हो त। छोड्दो छोड्दो यो राम्रो छ हो। पैसाको मुखमा कस्तो राम्रो छ हेर्नु त, कालोमा यस्तो राम्रो कहाँ पाउँछ सस्तोमा? होइन के? ठाउँमा कति महँगो 150 यसको कति? चाबी फिटिङ राम्रो ठिकै छ, बुझ्नु बुझ्यो। गाडीमा त्यो झुन्डेर के हुन्छ? कति राम्रो, कस्तो राम्रो देख्छ। तपाईहरुलाई थाहा छैन के? म दाइलाई थाहा छ, दाइलाई थाहा भइहाल्छ नि हैन? मिलाएर दिनु न, मिलाएर दिनु न। कति 250 भन्नु भएको? कस्तो महँगो यार भएको। 500 भन्छ। हैन कि हामी त ब्लग बनाउन लागेको कि? हैन तपाईले खतरा सुहाउँछ त्यसले हेर्नु। अनि हो र अनि कति दिनुपर्छ भन्नु? तपाईले चाहिँ सुहाउँदैन ल, अरु यो दाइले सुहाउँछ। तपाईले चाहिँ यो सुहाउँछ, यो दाइले चाहिँ यो सुहाउँछ। एकचोटि भनिदिनु, मैथिलीमा बोल्न, मैथिली बुझ्नुहुन्छ तपाईँहरू? मैथिली बुझ्नुहुन्छ? भन्नु त मैथिली के, मैथिलीमा यसलाई के भन्छ र? मैथिलीमा के भन्छ त्यसलाई? गाइज ए दिदी यतै हुनुहुन्छ तपाईँ? ठुलो कति काट्नु आफूलाई? बस पकाउनु कसो नगरे यार। हुन्छ अहिले त्यसो चाल्दैन। किच किच किच। गाइज हम लोग अब हम मंदिर बजार बस पकड़ जा रहे क्या अब हगले गाछ लगिन हैन, एकर बाद में बस पकड़ के जा रहल छै बस। हां पहिले